एकरा सबके मांस न किनते ना हाँ। तो चलू छोड़ के दुनू कोई घर चलू हाँ, जाओ। मेरा बेटा जाओ जाओ सुगम जाओ केना जाइ छै सुगन हे रे तोरा की बुझाइ छौ हमरा 1 किलो मांस किने के अथी पैसा न होतै। जाइ छियै कनि खेत में, देखै छियै की केना है खेत के हालत। आ ई आम सब जे है, बाप रे बा, आमो मजरे वाला रहलै य। एहि छौड़ा रमुआ के कहैत रहै छियै, रे रे कनि खेत में जाही, तऽ ई छौड़ा तऽ सुनबे नहि करैत रहै छै। आँय, ई खेत में के ई आम सब जे ताम देतै जे ई मजरे वाला है, तब ने तोड़े के बेर में एहिमे झोंकी झाँकी नहि रहतै। आँय, अब हम बूढ़ पुरान भेली तऽ इहो काम सब हमरे करे के बुझाइए। ठीके है, कनि कनि खोधियार दै छियै, कनि कनि खोधियार देबै ने तऽ कमतीमे खरो पतार तऽ मर जेतै ने। होली में मार हेतै चाहे हेतै झगड़ा। ए काका हो। अरे। ए तू कथी काम धाम करै छौ? होली में खसी कटाइल है, खसी। खसी कटाइल है रे? हाँ, खसी। हाँ। ओकरा ये बिल्टू है यहाँ। बिल्टू आबै। हाँ। अरे बाप रे, बड़का खसी रहलै ये से? हाँ, बड़का जे रहलै। हाँ, हाँ। हाँ, उहे खसी कटाइल है, पूरा मांस उस बिका रहल है। अरे। हाँ। तो हम काल्हि गेल रही ने तऽ हम देखलियै, लेकिन वहाँ रहलै लाइन लागल, बुझली? हाँ। आ गाड़ी में ओ काफी लीड वाला रहलै बैठल, तो हम सोचलियै हाँ। बुझाइए कोनो किस्ता उस्ता वाला है, किस्ता वसूली कर रहल है, बुझली? किस्ता वाला ना, ओहिके लागे गाड़ी ऑर्डर दियाबे पड़े है, नाम लिखाबे पड़े है, तू कई किलो लेबू। हाँ। हाँ, वही के ऑर्डर दियाबे पड़े है, हम सब अरे चीज नाम लिखा बाप देले। रे बाप। आ तू आई होलियो के दिन में काका हाँ। ई खेत में काम करी छौ? रे की कहियो। हाँ। रे हमर रमुआ जे है, हाँ। ई छौड़ा तऽ कमाई धमाई करबे न करै छै। हाँ। आँय, आ हमरा सब लए तऽ पैसा रहबे न करै छै। ओहू में की तऽ हमरा घर के जे गार्जियन है, उ रमुआ हमरा पुतहु के बना देले है। ए ओकरा बना देले? अरे। तब तऽ तू बूढ़ा गेल हुआ, खेत में अबै छौ तू कोदारी लके। तऽ यही काम के लेल करेला। तऽ हमे देखै छियै सब दिन रहै छियै कामे करै। तऽ उहे तऽ काका कहलियो, लेकिन अभी काम धाम छोड़ा। हाँ। चल आब आई होली के दिन में। ले तू कहै छै ने हाँ। तऽ हम ई काम छोड़िए दै छियै। हाँ। ई रमुआ के काम है, रमुआ हाँ, करतै। उ समझतै आ हम ना। हाँ, हम जाइ छी घरे आ रमुआ के कहे पड़तै, रे रमुआ मांस ला, आ होली में हम मांस न खबौ तऽ हमर तऽ पेट फूल जतौ। हाँ। अरे भोगिंद्रा, एगो बात कह तो, होली में तऽ खाली मांसे खाइल न न जतै रे? काका, व्यवस्था है। हाँ। ठर्रा की है। अरे बाप रे, ठर्रा के? हाँ। अरे तू आन लेले छी? आन ए एक जम्बू छी अनले, एक अरे। चोटी पीबू ना। हाँ। राजा सन के तू पूरा होली में ना पूरा गांव हिला देबू, गर्दा बाप गर्दा रे धुआं बाप रे, हम गर्दा गर्दा उठते हम काका। तऽ सोचली ही न रहली कि तोहर दिमाग एते चलै छौ। हाँ। आँय। उहे काका है व्यवस्था, तू के लागी तू टेंशन न ला। हाँ। हम जाइ छो, मास छी ऑर्डर दिया देले। हाँ, हाँ। हमर नामो होती कहूँ बोला देले काका। ए तो एना कर न, न हो छौ तो हमरो लागी। हाँ। देख, 1 किलो से तो हमरा पुगे वाला न हो। हाँ, कहला हाँ, कि हमर से गप पेट तो कनी सही है। बड़का है। हाँ। आ हमरा घर में दू चार आदमी आरो है ना रे। हाँ। है तो जो बहुते ना 3 किलो के ऑर्डर देवा दिए है, बुझली? होते तोहर नाम पर हम लिखा देबो काका। हाँ, ठीक है, ठीक है। लेकिन तू अइबे करिया उमा। ठीक है, जो। हाँ। आ लेकिन हे उ ठर्रा जे रहलो न, उ व्यवस्था कनी पुरबरिया खेत में ले ले है, कनी हमहू मार लेबे। चोरा के की में देखब यार, हाँ हाँ। तोरा हम एकदम व्यवस्था कर देबै एकदम काका। जो जो जो। हाँ, ल जो। ल तऽ जाइ छियौ। होते ल, होते ल, जो। ठीक है ल। ले हमहू जाइ छियै कनी आ कहै छियै छोड़ा के, ई रमुआ ई होली के दिन में खाली मुर्गा के मांस ली अबै छै ऐ कि मुर्गो के मांस लाबे पड़लै, खसियो के मांस लाबे पड़लै, कनी चखनो लाबे पड़लै, तब ना भेलै। जाइ छी हम छोड़ा के कहे आई। अरे दारू पियेंगे केना काकी? ठीके है। कहाँ जाइ छी? खेत ले जाइ छियै। खेत में? हाँ। काका तऽ पूरा ठर्रा हो रखले आड़ के साइड में। ठर्रा रखने है? हाँ, कहे होली है, पूरा पी का गर्दा उड़ा देबे गाँव में। हे काका बौआ कहै छलौ। पी लही ना। हाँ। एक तऽ गेलही काम कर, हाँ। पी जे लही हवा तऽ जहीं जतर जहीं पता रे ओंगरा जाही। ए कहलिए काका हो तनका हमरो दादा। हाँ। तो कहे तू सब कथी पीबी, तू सब दारू नहीं पी। पीतै। दारू ठर्रा पी तो ठर्रा। आइ होलियो के दिन में देखने ओकरा झगड़ा हम करबी हम। हाँ। दारू हम बूढ़ तो में कहलिए पिए बा- बूढ़ में तो बुझा जबाने लगे छिए। ए पूरा छौ दांत लगे। हाँ। हाँ, जे कहे कहलिए काका तनका दादा हमरो। हाँ। तो कहे तू सब कथी पीबी, हम कीन के अनलिए ग, अब तोरा कथी दियौ? तो कहलिए ला काका तोरा जेहे मन उहे करा, तू हमरा भेट गेली तो तोरा कह देलियौ ग। हाँ तो जाइ छी हम ना। ल तऽ हम जाइ हम छी। जाइ छी कहने। ल, ल, ए ल। ई तऽ बूढ़ में तो बुझा तो जुआने हम लगै छी। खेत ल कल के जाइ छी खेत के, अखन गाछी आम के गाछी सब के गाछी आरि उड़ तैम दियौ ओहि काते काते, आ बूढ़ में बातो लागि जाइया, जड़ि में कल के तैम उम दिया जाइ छी। जा बुढ़वा होइबो नहि करे। ये कोनी गेलियै, कतऽ चलि गेलै? देखबो नहि करै छी बुढ़वा के हम। बुझाय ई चलि गेलै आब पिय ठारा। आ घर में जब बैठल बैठल खाली कुटी कटै छी आ होली के समय चलि एलै, घर में कतऽ से पैसा उइसा लाए, माउस उस किने लागी होली में खर्चा, बच्चा सब कनै छै, रंग अबीर तऽ किने पड़तै, कपड़ा लत्ता के तऽ किने पड़तै। है गे, तऽ आइ घर में तऽ ई ई बाहर काम सब हम नहीं करबे तऽ दोसर बाहर ई से आबि हम कऽ कऽ अपने देतै। कऽ लेबै, यहाँ जाउ ने बाहर कमाइ ये ला। देखै छियो ने सब एहि घर में मौगी सब कते करै छै से। हम अपने भैंसी उसी के कुट्टी काट के देबै, घास उस लेबै, हम अपने बौआ सबके पढ़ेबै लिखेबै। अहाँ जाउ ने कमाइ, पैसा पेठाएम तऽ हम ओही पैसा से हम होली के खर्चा करबै। आ बाबूजी है तऽ बाबूजी खाली खाय ला घिनबैत रहैया, कहिया खाली मौसे हमरा ला के दा, हमरा मछरिए ला के दा, तब कमाएब तब ने हम देबै ओकरा खाय ला। दूर हमर बाबू है ना पूरा लाखी खाकी है, पूरा संपत्ति खा गेलै आ तैयो ओकर पेट नहीं भरलै। ता बूढ़ पुरान के बुझलियै? बूढ़ पुरान के समय अलै तऽ उ न खतै तऽ केना जीतै? खेती बाड़ी सब तऽ बुढ़बे सब। हाँ ले ले ले, एहि बेर के होली केहनो निकालि ले, अगला बेर से हम कमाई लागी चलि जेबो। ले तोरा सबके इएह मन होतो। जाओ बिहान परसुन में काम करे लागी बाहर। रे रमुआ, रे हगुआ। हाँ बाबू, कहा ना। रे दुनिया। हाँ, कह ना बाबू। कहा ना, कथी अरे कहै छौ? रे होली आ गेलै आय, आ तू सब खसी के मांस के ऑर्डर न देलही है, आ वो बिल्टुआ के जे बड़का खसी रहले से पूरा बिका गेलै। आब कहाँ से लेबही है? तू अपना बाबा घर से लेबही? ओ भैया, खाय नहीं नहीं लो, ऑर्डर नहीं देबा गेल। हाँ हम कहले तू अनबा कऽ, हम तऽ बिसरा गेली कामे में। हो तऽ तू जेठ छ तऽ तू लाइव कऽ दी तऽ तऽ नहीं होती है। हाँ हाँ, दुनू एहने कर, हम बुझै छियौ तोहर सबके बात, बुझलिही कि ना? होली आ गेलै, होली कट जेतै बुझली, लेकिन तू सब मांस न लेबही बुझली, मांस के चलते हमर पेट फूल रहल हब। खाली बुढ़बा मासे मास खाए, खाली मासे अथी है बुढ़बा, खाली मासे रे चाही। रे रे, तऽ होली मासे के होइ छै ना, मासे खा के होली मनबै छै ना आँय? ओ बाप, आ होली में मांस नहीं खेते तऽ कथी आदमी मर जेतै? रौ, वो हम नहि बुझै छियै, हाँ, हम सही बात मास छै, लेके बुढ़बा आबै, हम मास खैबे करबो बुझलिही कि ना? तू तऽ खाली खाई खाई करै छ, राइते से 2 किलो मांस जे आयल छलै उ कतऽ गेलै? रे, ओकरा खाना राइते तऽ नहि होइतै। 2 किलो होली के पहिले रहलै, आब होली में चाही कि न चाही? आँय, कते मास लेके तोरा आब हम सब दिना हम ई मास मास, लेबे करबै, दारू बुझलिही? खाली मासे कहलक बुढ़बा, खाली हम मासे मास तऽ हम मासे। खैबे करबो, नहि तऽ हमर पेट फूल जाय। बुढ़बा के घिना के छोड़े है, सही बात कहे हो। बाप, हमरा ला ढौआ रुपया नहीं है। हाँ। भैया बड़का भैया के किन के देता, हमरा से नहीं होता, हम ओते नहीं किन सकबा। आय सब रे। दिना जे साँझ के भिनसर के तोरा मौसे लाइव के दिया खाली पता छै ओते। खाली जटके के देखल है हैं? अरे छोड़ा। छोटका के ना। अरे जेठका न छोटका, उ बात छोड़, हम बुझै छियौ तोहर सबके बात। आय तू सब उ जे आम सब रहै छै, उ खेत के पूरा आमदनी होइ छै, से सब तू ही सब रखै छै, कहै छी अभी पैसे न हब। आँय, हमरा तोरा कहिया सबके दऽ अपना देलक? काम के लागी सब पैसा दै छै रहै ओहि छौ। जेठका के, हमरा तऽ कोई हम वैल्यूए नहीं कुछो है। न बुझै छियौ, जो माछ लेके आ गो, हमरा हमनी के होली में बच्चा माछ बुच्ची चाहबे के करे ना भरी बुझली। सब बुढ़बा के खाली मांस ला ला के खियाही, हमनी के बच्चा ए बुच्ची ना कनिया, खाती तऽ तू ऐसे न बाजा बुझला कि ना? हो, तू नहीं बजते तऽ के बजते? हमरा आँय? सबके धन रे, आब वही तोरा गार्जियन। तोरा सबके समय गेला, हमर गार्जियन उहे है, हमरा लागी उहे बोलते कि दोसर बोलते? घर वाला आँय? बुढ़बा खाई तऽ हम भगवान। होशियार नहीं बनबै। हे भगवान, हम बुझ गेलियौ रे, तोहर सबके सब खेला बेला हम बुझ गेलियौ। हम बच्चा बुच्ची के नहीं बुढ़बा पढ़ाबै। के तनिका ए, घर में तऽ बुझ गेला तऽ बुझ गेला, जा हमरा ला ढाबा उआ नहीं है, जा तू अपन जेठका से किनबाबो, हम चल लिया। रे हाँ। सुन पहिले, चलू चलू का? ना, हम के कुछो टेंशन न नहीं बुझबो जाओ। बुझलिही कि ना? होली है, हमरा तऽ माछ चाहबे करी, चाहे तू जहाँ से ला बुझलिही कि ना, चाहे तोहर तोरा घर वाली लागी- जहाँ से ला, तो हमरा वैसे मतलब तोरा न है। लागी हम जाऊ, हम अपन गर्दन कटवा तू लेब। कुछो आँय? कटवा के आगे हमरा माछ चाही। देखो, जा ओहि दिन कटवा हम बेचला, हाँ। आ ओही से मांस किन किन का दिन रात खइह। तऽ बेच ले भाई, की भे गेलै? आँय, तू माछ नहि तोरा खेबही मुँह तऽ में बेच दही ले। का बोलल नहीं होय। हाँ, आ बेचियो लेत खेतो। अब बेच लेबै तऽ कथी करबा? तू अपना लागी बेचबै ना। तऽ हम कथी खेतो करब? बेच तू लेबै। सोच, तू सब हमर जिंदगी तऽ खत्म भे गेलै। इहे माछ करैत नहि करैत लेबही तऽ हम बुढ़बा, बेच लेबै। ई बुढ़बा इहे करैत करैत तऽ पूरा पूरा बर्बाद कऽ देलकै। हैं? अब एकोटा खेत नहीं, एक तीन कट्ठा बचल है। दुनू हमर के बाल हम बच्चा देख के रहल बिला- छियौ, बुझलिही बिला कि ना? देलकै। आँय? यही से एकरा सबके चीज तू सब अथी बना देले, गार्जियन बना देले छी घर के। हो, एकरा ने तोरा गार्जियन बना देने छलियै तऽ सबटा बेच लेलक, आ जे ई रहि गेलै हमर जे कनिया सब एलै गार्जियन बनलै तऽ तहिया से जे बचल अभी हम बजाबै छियौ तोरा मतारे के बुझलिही कि ना? अभी आइ फैसला हो जतै, मास अतै कि नहि अतै होली में, से बात बुझलिही कि ना? तू हाँ तऽ जाना बजाबा ना जेकरा मन है तेकरा। बाबा के अभी माई हमरा कथी कह लेते? अभी हम बजा के लबै छियौ, रुक जाओ रुक। बजा। चलि गेलियै। भैया बाबाजी का घंटा। कनी आउ तऽ। कथी कहै छियै? देखियौ पहिले यहाँ आउ ने, यहाँ आउ तऽ, कनी यहाँ आउ तऽ, देखियौ तऽ एकरा सबके, आँय, एकरा सबके समझाइयौ तऽ कनी। कथी कथी भेलै देखियौ तऽ माछ किनै लागि कहै छै तऽ ई सब कहै छै माछे न किनबै, माछे न तू किनबै। सब मांस के नहि किनै छी। घिनाबैया बुढ़वा। बुढ़वा नहि घिनेतौ एहन सन के होली के दिन तऽ होली के दिन में मांस बतियो मछली मत नहि बुढ़वा के हम लेतै। हम एकरा सबके कहै छियै ए, तो सब आइ एले तऽ भऽ गेल है घर के मालकिनी आ मालिक तो ओते माछ गार्जियन। ला खाली घिना पेट भरल आवे बुढ़वा के खाय ला। तऽ बुढ़वा के पेट नहीं भरल, बुढ़वा के खाय के हक नहीं है मांस कीन के आन मछली। के दी, हम सब नहीं आन हम के कुछो देब। न बुझै छियै, हमरा माछ किनबा, बुझले कि न? हमरा होली में माछ चाही। बुढ़वा बुढ़वा नहीं घिनबै, बुढ़वा नीमन बात कहै ए, दारू जे पी ले हो तऽ अतऽ ओंघराइ हो, ओतऽ ओंघराइ हो। गांव के लोग जे यहन कहे हो कि बिगड़ल है, खराब है बुढ़वा, तऽ बड़ निमन हो। आ मांस दारू किन किन के खियाबी खियाबी सबटा तऽ बेच लेलकै। हमरा और लागी कथी रखने? ओ 3 कठवा, 3 कट्ठा में से कथी हमरा और लागी? बेच लेलक हँ, तीने कट्ठा रखने आ बुढ़वा जे काम करते करते मर चाहे से कहै छी। आ बाटी लेके जाम कते काम करी से तू तऽ हीरो बाबू जे करै छी घूमै। बुढ़वा भीख मांगते, बुढ़वा एते कमा कर जल के एते कथी कैल कि से नहि कहै छै, हट से जरे कोदार चलबैत रहै हौ से कहै छी। आइ बुढ़वा कते तक पेट बोलतै, 5 किलो मांस मछली खा ली। नहीं नहीं, तऽ हम और जेना बैठिए के खाइ छियो, भरि दूरा के सानी लगबै छियो, भैंसी चरबै छियो, भैंसी के घास लबै हो हमर कनिया, तऽ उ सब कुछो नहीं है। जते अपना सब चारि माइल खाइ छी तोहर तते कनिया बुढ़वा के कते अकेले खा चौरी जाइया। देखने ना हौ, से से अकेले खा घास जाइया। तऽ बोझे के बोझे पगार छिल के लबै हौ। एक बोझा पगार लेली, अभी अभी खैलू न छी। खैलू नहि छी तऽ हम भात बन के चलि गेल छी से न खैलू छी। जे होवे से बेच के खा जात, चाट जात। जाओ ना बुढ़वा के जुदा अगर चले। बुढ़वा खैबो पर रहुआ तऽ के आदमी बेच के खा लेते। रोड आ दोसर अरे, के दियर एगो गरीब। बात एनी सुनू, हम ओते देर से एकर सबके बात सुनै छियै, बुझलियै? एकरा सबके मांस न किनतै न हाँ। तऽ चलू छोड़ के दुनू कोई घर चलू। जाओ। न रहबै एकर। जाओ जाओ जाओ। केना जाइ सुन ना हे? अरे तोरा की बुझाइ छौ, हमरा 1 किलो मांस किने के अथी पैसा न होतै? कनी बातो तऽ सुन हमरो, एते पिता के कोनो चीज नहि होइ छै। हम बिना मांस से रहे वाला न छियौ, हमरा मांस चाहबे करी। बुझली? कथी मारबी त बुढ़वा? ए कतऽ से आनि जेबी में ढेउआ है? ढोआ हेबे न करै जमीन में, तऽ कहाँ से आनि दियौ? तऽ लाबि के देलियै ने केला, ओतऽ से खैतियौ। तोरा सबके ढौआ न हौ, ओ हमरा छोड़। सबके लागे ढौआ रे। एकरा- एकरा- बाल बच्चा जे अबै ककरो बाबा हौ ढौआ, ढौआ सुन सुन बात सुन न लाहो बात। हमरा मांस किन के आन देबै तऽ रहबो, नहि तऽ न रहबो हम, बुझली? रुक, हम विचार करै छियै कनिया से। विचार कर। ये ना है। कहली हो बुढ़वा जे 3 कट्ठा खेत जे रखने हो, आ आइ जे अपना और के जे नहीं देतो तऽ उ दोसरो के जे दऽ देतो, आइ नहीं खियो भी पियो भी तऽ दोसर के दऽ देतो, तऽ कतऽ जे लोभिये? अभी पढ़े लिखे वाला बच्चा हवा तो खाली 3 कट्ठा खाई बेच खाई में लेत रह, खाली। तऽ बच्चा सब हुन बिलटत नहीं, भीख नहीं मांगत। जे कैला बेचते? वही छी, घर में कुट्टी काटे छी, घर के काम करे छी, बाहर न जाइ छी कमाए ला। बात बुझाइ- तऽ हमर बुझाइ। जाओ जाओ बुढ़वा के बेच बेच के चिकन चिकन चीज खियाओ, ओते ओते जेब नमरा लाबो बुढ़वा के, जाओ चटाओ, हमहूँ बच्चा सुन के बोके। के तऽ कनी हमरो बात बुझे न के उहे 3 कट्ठवा में से। के कनी सुन न तू, एगो ओनी छिड़िया, एगो टंगरी फाड़ि लू हम। नहीं दिया निकाल के ढौआ तहु नहीं। हाँ हाँ, हम लड़का बुझ बाबा गेलियै ढौआ सबहे। दा। हो बाउ। हाँ। कहलियै एगो सुन न, केकरा घरे खस्सी कटायल हँ? अरे बिल्टुआ घरे कटाइल रहलैया। तऽ आधा किलो से नहि होतै? अरे आधा किलो तऽ हम असगरे बुझाइए खा आधा किलो जेबै। से बुढ़वा हैं? के पुगते से आधा किलो आन देबै। जो काहे तो न मर्दाना के आनि देतौ? हम तऽ तो सब चुप न कैला हाला करे, एकरो जीव में तऽ एते टके जीव है, लब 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 कनिका बूढ़ भेल तऽ कनिका तरीका से रह हम के नहि। हम भोगिंद्रा के 3 किलो के ऑर्डर देबा देले छियै, ओकरा कहले 3 किलो लिखवा दे। आही। जान ढौआ दहोगा ना तऽ 20 वो किलो 3 मांस कट्ठा खेबा सब तऽ। बेच के खा जात लेखा जीव लमरैया बुढ़वा के। खाय ला। तोरा हंसी लगै छौ? आँय, अरे रमुआ। अयन की भऽ रहल है से तू आर बुझै छही? ए, तऽ जाओ ना तो बुढ़वा के हमरा एगो गोली बात से कह, चलाओ। कथी करबे? हाँ, कह अनबे कि बाबू। जाऊ हम? हमरा लग आधा किलो से ज्यादा के पैसा है, तो जाय के हता जा, नहीं जाय के हता नहीं जा। हम जाइ छी, हम अपन सही माल के बात कुट्टी काटब जा। सही बात। कथी कहै जाइ हाँ, छी? कह न कह। चल नहीं रहू बुढ़वा बुढ़िया के चुप ना, हमरा लग ई सब घर विनाश कऽ दे। 5-6 हजार है, बुढ़वा के नहीं कही, ओहिमे से आनि दह 3 किलो के, दुनू भाई फेट फेट कऽ कहियो हम दिले ढुआ तऽ हम दिले बाबू, हम दुनू भाई फेट के आनि देलियै।